छौड़ा खूब हँसी लगै ओहि छौड़ाके देख कऽ। अहूँ सबके हँसी लगैवला है। पता यऽ हम ओकरा हम ओकरा हम कहै छलियै, रौ बंसिया, ओहि छौरी सबके पीछे नहि पड़। हमर बात नहि सुनलै उ। हम ओकरा भाइके जा कऽ कहि देलियै आ घरसँ बुला कऽ लऽ एलियै। आ जखने जाइ छलै बंसिया, छौरी सब मिले, तखने ओकरा भाइके हम बोला कऽ लऽ एलियै। आ आगे की केलकै, हम की कहू? अहाँ सब खुदे देखियौ की केलकै। चलू तऽ फ्लैश बैकमे चलू, फ्लैश बैकमे चलू तऽ। गे छौरी, तोरे चलते भैया हमरा बहिन के महराई छै। तऽ देखलियै अहाँ सब कोना मरलकै, कोना मारि लगलै ओ छौड़ाके। हम जाकऽ चुगली लारि देलियै, मारि लगलै। जे छौड़ी बाजी करै छै, ओकरा तऽ मारि लगबे टा करै छै। समझेलियै हम, नहि समझलै। कोना मारि लगलै। आब कोनो छौड़ीके नहि छेड़तै। आब की कहै हइ बंसिया, से अहाँ सब कनि गौरसँ सुनियौ। हमरा तऽ हँसी आबैए। आब की कहै हइ बंसिया, से देखियौ आ सुनियौ। चलू, फ्लैश बैकमे लऽ चलै छी, चलू। होई गेलियौ बदनाम गे रानी, हम तोरा प्यार में जाइ छी त जो खुश रहल करी है अपना ससुराल में। तऽ देखलियै केना लगलै बंसिया गो मारि। हम कत्ती समझलियै छौड़ा के, रै सुधारि जो, छौड़ी सबके पीछे नहि पड़े ने, हाथ धोकऽ, नहि तऽ मारि लगतौ। नहि सुनलै। अखन मारि लगलै आ मारि लगलाके बाद कत्ती सुधरि गेलै। आब छौड़ीके की कहै छै, हम की बताउ? अपने सुनियौ। आब कहै छै ओ की, चलू फ्लैश बैकमे आ देखियौ। दिलवा जखन टूट जेतौ त दारू खूब पी है। हमरा बुझाया कि हमहूँ बंसिया के पिटवा के गलत केलियै की? बताउ तऽ। आब ओ बेचारा जे है, दारू शराब पिए लगलै, गजेरी भंगेरी बनि गेलै। पहिले आशिक छलै छौड़ी सबके, आब कखनो सिगरेट पिए छै, कखनो दारू पिए छै। आब की की पीतै, ई हम नहि कहब। चलू, देखियौ तऽ की सब कऽ रहल अइ बंसिया। चलू फ्लैश बैकमे आ बंसियाके कनि पूरा जानकारी जानि लै छी एली तऽ। चलू तऽ फ्लैश बैकमे बंसिया की करै छै, देखै छी, चलू। जब से भेला तोर बियाह छौरी सेट गे, जब से भेला तोर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे। तोरा याद में पीबो सिगरेट गे, तोरा याद में। की रो बंसिया, याद में पीबी सिगरेट आ दिल टूटतो तऽ दारू पीबी? दिलवा जखन टूटि जेतौ तऽ, दिल तऽ टूटनाइ छलौ तोहर। जे हम समझाबै छलियौ, रे एना नहि कर बंसिया, तैयो तू करै छलै। आब सिगरेट पिया, दारू पी, हमरा बड्ड खुशी होइ छै तोरा पिटबा कऽ। आब तू सुधरि जेबै बंसिया, हम कहि दै छियौ। आब तू छौड़ी सबके देखबही तऽ की कहबही? की कुछ कभी ना चलते? की कभी फ्लैश बैक में देखियो, अपने से देखो तो की कभी छौड़ी सबको। चलते फ्लैश बैक में। सब छौरी के दहो न पास करा हे सरस्वती माई, सब छौरी के दहो न पास करा हे सरस्वती माई। हे सरस्वती माय, बंसिया के दह बुधिया चलाए, सरस्वती माय, जय हो माँ सरस्वती। लगैया आब बंसिया सुधरि गेलै। पहिले बार बंसीके मुँहसँ हम कुछ अच्छा शब्द सुनली। हे सरस्वती माँ, छौड़ी सबके दह पास करा। जय हो माँ सरस्वती। हमर जते श्वेतागण, जते भाय बहन माता पिता देखै छै, सबके घरमे आनन्द दिहऽ, खुशी दिहऽ हमरे जकाँ। हँसी दिअ। आ बंसिया आब सुधरि गेलै, आब नहि पिटबै हऽ। आ ओकरा बंसीके कनि बुधियार बना दिअ हे माँ सरस्वती। बहुत ही पिटाइ खेलकै अपना बड़ भैयासँ। जय माँ सरस्वती। नमस्कार, प्रणाम। हम राम कुमार पंडित अपन सब श्रोतागणके गोर छूके गोर लागै छी। जते लोग हमरा देख रहल छी सबके गोर छूके गोर लागै छी। अगर हमरा से हम अभी नया नया बना रहल छी, अगर हमरा से कोइ गलती भूल चूक होइ है तऽ छोट भाय समझिके, बेटा समझिके माफ कऽ देबै। अहाँ सब आशीर्वाद दुआ देबै तऽ जरूर आगाँ बढ़बै। तऽ हम बंसी भैयासँ ई कहि रहल छियै कि ई केवल मजाक छै। बंसी भैया, ई वीडियो अगर अहाँ देखबै तऽ एकरा दिलपर नहि, सीरियसली नहि लेबै। ई केवल मजाक छियै। वैसे अहाँके हम बहुत मतलब इज्जत करै छी, बहुत ख्याल करै छी। तऽ ई केवल मजाक छियै, फनी वीडियो छै अपना देखबाक लेल पब्लिक सबके, भाय बहन माता पिताके। तऽ ई वीडियोके सीरियसली नहि लेबै। हम हाथ जोड़ि कऽ बार बार अहाँसँ निवेदन करै छी, अपन सब भाय बहिन माता पितासँ हाथ जोड़ि कऽ एक बात कहै छी। ई वीडियो तऽ अहाँ सब देखै सुनै छियै, अहाँ सबके लगैए कि 5 मिनटके वीडियो हइ तऽ 5 मिनटमे बनि जाइ हइ। नहि, वीडियोके बनबैमे बहुत मेहनत लगै छै। 2 दिन लागि जाइ छै, पूरा दिन लागि जाइ छै, 2 दिनमे होबो नहि करै छै। अहाँ सबके लगैए 5 मिनटके वीडियो हइ, लेकिन बनबैमे बहुत टाइम लगै छै। तऽ हमरा चैनलपर नया छियै तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आ लाइक कऽ दियौ। अगर फेसबुकपर देखै छियै तऽ पेजके लाइक कऽ दियौ। लाइक करबै अहाँ सब, सब्सक्राइब करबै, कमेंट करबै, तबे हमरा हिम्मत बनतै, तब ने अहाँ सबके लेल हम आओर अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो बनायब। अभी हम नया छी तऽ हमरा सपोर्ट करू। अहाँसँ हाथ जोड़ि कऽ बार बार हम प्रणाम करै छी, निवेदन करै छी कि अपना छोट भाय, छोट लड़िकाके कनि सपोर्ट करियौ आ आगे बढ़ैमे मदति करियौ। जय मिथिला, जय मैथिली।